बहुत हे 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 मेरा तो हे मेरा ना हे सुनो ता कैला ये तो मुंह फाड़ले छी कहू ना ई अपना लाई चारि गो आ दू गो छोटका कतऽ गेलै बिका गेलै कहिया काल्हि बेच देली हम आ आया तऽ कते में बेचलियै हमरा नहि कहै के चाही आ उ छौरी कतऽ गेलै घरे छल हे हल्ला करू तऽ ये हे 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 सुन तऽ ये हे सुन तऽ हाँ की कहै छ तू कथी करैत रहै छी घर आय अहिने काम छलै कहो ने की कहै छ ई देखी तऽ उजरका आउ आ ई करिकबा आउ आ पियरका कतऽ गेलौ काल भेजली बेचली ने भाभी बेच देली हाँ तऽ बेच देलियै भौजाई के तऽ बेचलक तऽ पैसा का हौ ई देखै छ ने ई किनलियै कते नीक लागै छै अरे तोरी के वही पर तऽ हम कहै छी छौरी कैला ओते चमचम करै छै ई तऽ नया कपड़ा पहन लेले तोरा सबके बुझाइ छौ अरे अरे भाभी ये आय। साड़ी किनलियै छोड़ू ना नहीं कहबै हाँ आ भोरे से खैने आउ कि न खैने आउ हाँ, दुई दुई बेर देलियै दू ए, असगरुआ ए प्रणाम पंडित जी प्रणाम पंडित खुशी रहू आउ पंडित जी प्रणाम यौ खूब खुशी रहू अब पंडित जी आउ ना बैठू ना हे हे उमरा उमरे रह ना हाँ वो हम आय रे बा यो हमरे की रहा बकाओ कोनो काम चाले पंडित चाय चाय पीऊ ना चाय नहीं, चाय चाय नहीं हम पीबे अब पानी एक लोटा लेने ए कुछो नहीं सुन ना एकटा काम छल तोरा से भैया हमरा। तोरा था नहीं छ पंडित जी कहियो न पिए छै अपन घर ए हाँ अब पंडित जी कथी कहलो हा एने आ इधर आ उधर। अथी कहलियो के कान है ए, असी अलगे रह ना आ कौन काम हो जेबा ना तू जे ना बुझाइ छौ कुछो काटि लेने हमरा कुछो नहीं कटिए जे हम जे काम से लिए ने उ काम जे हम कथी कहू पहले सुन कहू कहू मालिक आ एगो बिजनेस करे के यौ पंडित जी यौ हे, यौ अहाँके जे बिजनेस करे के यौ हमरा लग ढौआ कौड़ी नहीं है हे ढौआ नहीं मांगे छियौ आँय? हम जे कहै छी सुनही ना हमरा एगो बिजनेस करे के है फेर हम यौ हम कोनो सर सलाह एहिमे नहीं दे अरे हम ही तोरा सलाह दै छियौ पहिले सुनबे तब ना अहाँ बिजनेस करब यौ पंडित जी बात की है से बोलो हम सब हुन आदमी छी हुन कहू अपने के की है उ बिजनेस जे है हाँ से तोरे भूते होय वाला है तऽ हम सोचलियै यौ हमरा ट्रैक्टर फैक्टर नहीं आबे चलाबे यौ पंडित जी हम अपना काम ए कथी कहै छै उ बिजनेस तोरे हमरा आबैया कहियो टेक हमरा भाइयों से पूछ लियो हमरा परिवारों से पूछ लियो अरे हमरा ट्रैक्टर के ड्राइवर नहीं खोजे छियै की कहै छ सुन न कथी यौ बोल अलगे रह ना आ तू तोरी क्या कहू हाल गे छी कहलियो जे हमरा जे है से बिजनेस जे करे के है ने हाँ। उ तोरे भूते होते तऽ सोचलियै है कि हम असगरुआ लग जाकऽ हाँ। आ एहि सम्बन्धी कनि सलाह लीती आयो पंडित जी तखन पंडित जी करते बिजनेस आ सलाह लेते हमरा से जइयो ना कथी कही हब से कि कहू ता उ बिजनेस जे है ने हाँ। उ तोरे भूते होते यौ हम बुझली हमरे बुते होते त कथी है कहलियो जे तोरा लग कै गो सुगर हो हमरा ला हाँ गे बौआ गान ता अगे वो मारे जो छौरी के त बुझाइत चार रही गो चार गो चार गो है छौरी पाती पाती दाग देबो हम तब जानै छी पंडित जी अपने आइले सुगर की ना त तोर चार गो रुक ना छह गो में दुई गो गाल बेचना नहीं एगो चलेगा एक दू चार गो। तीन यौ पंडित जी हाँ सुनो चार गो है बड़का एगो है छोटका छोटका छला भूल गेल तऽ उ चारि गो बड़का हाँ। एगो छोटका हाँ। तोहर जे पाँच गो सुगर हौ ने हाँ। उ पाँचो हम कीन कऽ फेर पाँचो हम तोरे दऽ दी रे यौ पंडित जी यौ पंडित जी हमरे से किनबै हमरे दऽ देबै फ्रीए में हे हे ओना कहीं हंसलियै यौ पंडित जी तऽ यहाँ बुड़बक वाला बाते करै छियै बुड़बक वाला बात करे आ कहै छी कीन लै छियौ तोरा दऽ देब तऽ एहिमे तऽ कोइ हँसत ओना तोरा थोड़े हम दऽ देबौ पोसिया हम देबौ पोसिया ए रब दिमाग के तेज है। 5 गो सुगर अपन वाला गिनतै आ फेर उ अपने पोसिया दऽ देतै। तऽ ओहिमे अपना सबके कोन फायदा है जे ओकर सुगर पोसबी से कि अपन लऽ जेतै? हाँ आइयो पंडित जी, मान ली हम अपन सुगर अहाँके 5 गो दऽ देली आ यहाँ उ फेनु हमर 5 सुगर हमरा पोसिया दऽ देली, तऽ एहिमे हमरा फायदा की होइत यो? अरे फायदा ई होतो जब मतलब उ सुगर के जे है ने अथी जे होते जे ओकरा जे बेचबही ने, ओहिमे से आधा तोहर होतो आधा हमर होते। ओ ये सुनू ना गे बौआ, ई पंडित जी बुझै छी बड़ दिमाग के तेज छी। आ मुदा एगो बात ई पंडित जी छोड़ि रहल है। कथी? ई सुगर के दाम तो देबे करते। फेर ई पोसिया अपना ला दऽ देते। अपना ला तो सुगर रहबे करते। बियते 12 गो तो कहबे 6 गो। हाँ। आय? हाँ। नहीं। अपनो बढ़ते। अपनो बढ़ते। हाँ। हाँ, कहियो हाँ। आयो पंडित जी। हाँ। हम सब सब प्राणी मिलके विचार कैलिया, ओना हमरा देखियौ एके गो गुफा है, दोसर गुफा तैयारिये करै छी, तऽ विचार कैलियै तऽ देखियौ पंडित जी हम तऽ लेब, ओना 1 रुपैआ में 4 आना हमर होत आ 4 आना यहाँ के होत। तऽ 8 आना भेलै, 8 आना कतऽ गेलै? आँय? हिसाब रुक जाओ। कहियो ना आधा हमर होते आधा अहाँ के होते। ए। आधा आधा। यो पंडित जी। हाँ। यो हम कनिका ओते हिसाब बिसाब नहीं जाने छियै, आधा आधा। तऽ हमहूँ तऽ सएह तोरा कहै छियौ, आधा आधा। से कहैत रहलियै। हाँ। कहियो ना। हाँ। हाँ होतै। तऽ उ 5 सुगर के कते पाइ लेबही? राति के उतरल नहीं छल की, बुझलियै पंडित जी, वही पर कनिका हिसाब में गड़बड़ भऽ गेला। कहियो ना 5 गो के कते पैसा? 5 गो के, 5 गो के पड़ जात 1,25,000। 1,25,000? हाँ तो 5 गो है ना। पूरे पूरी? पूरे पूरी। आ छोटका जे है ना से धिया पुता है तो ओकरो उहे हिसाब लगा देलियै, कैला कि उ बेटा है ना। ओहिमे कमो करबिही? 1 रुपया न होइत कम मालिक। साफे ने कम करबी? साफे ना। मंजूर है तो बोलू ना तो आगाड़ी बढ़ू। ले हमरा मंजूर है। आय। मंजूर है। यो पंडित जी हमरा मंजूर है। तऽ भऽ गेलै ने? हाँ तऽ हाँ भऽ गेलै। हाँ तऽ ठीक है, हाँ, हम अखन जाइ छी। हाँ। हमरा दोकान पर अभी है? अभी आओ। हाँ अभी है ना। आ होते पंडित जी। 1,25,000 रुपया तोरा हम दऽ देबौ आ तू सुगर के निमन। हाँ यो पंडित जी आ जाओ ना। ठीक है तो हम जाइ छी। आ जाओ। आब यहाँ सवेरे। यो जाओ ना। ता तेरी क्या केहन बकलाल पंडित जी चले आ। भैया हैं? एगो और सिया दिया। गई एगो में तो हमरा आँख चल रही है, हमरा बुझाइए दोसर जैसे आबे तो घूम गिरो पर घूर मिलाई छै। छोड़ू चलू सुगर के जे करऽ पड़तै। हमरा अपने परिवार के आबे न करे, छौरी के छम छम करिए। ठीक है तऽ है। रेस करुआ। ओए। पाला न रहो। यो मालिक पाई तो ओना हमरा पर अहाँके हेबे करे, 3 गो सुगर के पाई है तऽ की कहू, हमर सार के बियाह छलै वही में खर्चा भऽ गेलै यौ मालिक। हे, तोरा सार के बियाह सुधा हमरे रुपया खर्चा कर लेबे? तऽ छले हाथ पर है नहीं तऽ उहे खर्च कऽ लेलकै। उ खर्च करके पर्स करके हमने बुझै छियै, हमर पैसा दे जा। यौ मालिक कथी कहै छै, हम जे ई जे गाभिन वाला सुगर नहीं है मोटका, ई जे बियती ने तऽ अहाँके हम चुकता कऽ देब। हमर चुकता ई जे वाला हो ने, ई जे बेचलियै से वाला पहिले चुकता कर जल्दी। अखन नहीं तऽ अखन कथी? अखन तऽ हमरा बुते नहीं होइत मालिक। हम से सब नहीं बुझै छियौ, पैसा ला। यौ तऽ पैसा होइत हम अपने के दुकान पर दऽ आयब ने, पोसी तऽ हमरा औरो सुगर अहाँके तऽ हमरे ला है, तऽ हम अहाँके दऽ देब ने। उ दऽ दिहा से बाद में, जे बाद में बेचे से बाद में दिहा, अखनी जे बेच ले से पहिले ला ना। हे यौ मालिक तऽ अखनी रहतै तब ना हम देब, नहीं है तऽ हम कतऽ से देब, कमाइए के देब ना, सुगर बेचब तऽ दऽ देब। तू सुगर बेचा जमीन बेचा जे बेचा हमरा ओहिसे कोनो मतलब नहीं है, ई पाई ला तऽ ला। हाँ ये केना जिद करही? जै दिन में पोसिया लगावे के रहे तऽ सीधे असगरुआ असगरुआ कहे हो हो कहे, आ अभी तऽ सीधे कहे जिला न तला जमीन बेचा जे मन होबे कथी करिए। कहियो 2-4 दिन रुक एना करै छी। कथी? एगो चीज हम सोचलियै। कथी? हम मालिक के पठा दै छी कि मालिक अहाँ जाउ, हम अबै छी दोकान पर पैसा लऽ के, आ तकर बाद हम अहाँके कहै छी, नहि तऽ ई हल्ला करत। अयो मालिक, हम दुनू प्राणी विचार केलियै, ओना हमरा पर तऽ पाइ है अहाँके। हाँ। 1.25 लाख रुपया होत, हम झूठ नहीं बोलब। एना करू, अपने जाउ दोकान पर, हम पाइ व्यवस्था करके अबै छी। तो कते खाली में आबै छै? हम आइए बेरिया देख ले चलि आयब। हाँ, तो अभी है बेरिया तक। होतै आ नहीं मालिक। एला तो बुझ ले तोरा की करबो। आ होतै। अहाँ एगो बात कहू? आ रुकू, वही खोप ल चलू। ई सार पंडित जी के हम देखाबै छियै। हम अहाँके कहै छी एगो बात, हम आइ अपन बेटा जकाँ पोसने छी एहि सुगर के। एहि सुगर के क्रिया खा के कहै छी, एहि सार पंडितबा के हम बुद्धि सिखा के छोड़बै। हम तऽ कहै छी जेहने जे लैली ने तेहने मुँह पर फेंक दियौ। एना करै छी, ई जते सुगर है सब सुगर के बाहर निकालू। हाँ। आ साल के कहबै कि यौ पंडित जी, आब अहाँके सुगर के भार हम नहीं थम, हम अपन सुगर लू। हाँ। आँय? हाँ, ओकर सुगर ओकरे दऽ दियौ। ठीक बात, अहाँ खोलू। ठीक है, हम खोलै छी। हाँ, हाँ, उरे, हाँ, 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 उरे, हाँ, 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 हाँ। उम्हर से पकड़ू ना। आ जाए, वो मत, घेर, घेर, घेर ले, वो मत, उरे, हाँ, उरे, हाँ, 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 मालिक, उरे, हाँ, हाँ, लू, लू। ए ए ए ए, अरे ई हाँ, उरे, बे, बे, घेर, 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 यो मालिक, अब आइए, ये ना किए हर किसी। सुगर लगा के ला लिया ये। आए। ई सुगर लगा के ला लिया ये। यो सुगर कियल कैला लगे ये अहाँ के चीज है, यहाँ रखू। हाँ, अहाँ के चीज अब हमरा नहीं चाहिए। सब भूत न होते पोसल पालल, अपन सुगर अपने राखू। अपने रखू। ए ए ए, हमरा समाज से निकल बे तू। हाँ? यो से ए ए रखू। चलू। चलू। हाँ, यौ पंडित जी, अहाँ कहिया से ई बिजनेस करे लगलियै? हे झूठे कहे, हम नहीं करै छी सब बिजनेस। हे, एहने काम ए, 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 देख, देख।